हरिश्चंद्र शाह, द्वितीय विद्यार्थी हरिश्चंद्र शाह, महेंद्र मावी ढलकेवर। तृतीय छथि ओमलता शाह, संकट मोचन देवचंद माध्यमिक विद्यालय। दिनेश अधिकारी, दुर्गा मावी, दिनेश अधिकारी जी, दुर्गा मावी। महेंद्र आदर्श मावी, एकांश कुमार सिंह, यज्ञ वल्लभ संस्कृत। मोनिका सिंह, मोनिका सिंह प्रथम, जनता नवनिर्मित माध्यमिक विद्यालय लक्ष्मीपुर के छथि। कुमारी यादव, माध्यमिक विद्यालय देबऽके लेल। और द्वितीय छात्र राम के शाह, द्वितीय हरिश्चंद्र शाह, 22,000। द्वितीय के रकम से 22,000। और धमसा के तृतीय विद्यार्थी उम्रता शाह, हुनकर राशि छै 20,000। स्कूल के नाम सेहो कहियौ, कहैत रहियौ। श्री देवशरण माध्यमिक विद्यालय संकट मोचन। संकट मचारी। एहि संस्था के उपसभापति श्री प्रभाकर प्रसाद शाह जी के सहकर्मी, पदाधिकारी, प्रतिनिधि, आदरणीय महानुभाव लोकनि, अत्यंत आदरणीय महानुभाव लोकनि, 1000 और तृतीय के 20,000। विद्यार्थी सब सेहो आयल छी, अभिभावक सब सेहो आयल छी, ओहि स्कूल के शिक्षक सब सेहो आयल छी। सबके सबसँ पहिले हम हुनका सबके बधाई देबऽ चाहै छी। जिनका सबके छात्रवृत्ति आइ प्राप्त भेल, हुनका सबके, बौआ सबके, बच्चा सबके, विद्यार्थी सबके हार्दिक बधाई देबऽ चाहै छी हम अपना तरफसँ। एहिठाम जे मंच पर आसीन लोक छथि, जे सब जिनका सबके बाजऽके मौका नहि भेटलै हँ, तहिया लोहाके पुल जे बनल छलै हँ, से हिनके सबके रामस्वरूप राम सागरके परिवारके द्वारा बनायल गेल छै। ओकर संरक्षण सेहो ओहिठाम एखन मन्दिर सेहो बनि छै। अखन नवका जो पुल बनल, तऽ हम भौतिक पूर्वाधार मंत्री भेलियै तब नवका पुल बनलैए, लेकिन सब दिन उहे पुल छलैए। हम अहू सबके कहै छी, एखन सड़क विभागके आओर सी डी ओ के सेहो कहली यऽ, ओहि पुलके कतहु तोड़ि ताड़िके नहि लऽ जायल। पुरातात्विक महत्वके, ऐतिहासिक महत्व छै, ओहिठाम संरक्षण रहक चाही। कारण कि कएटा पुल एहन होइ छै जे लोहाके पुल बनि गेल आ ओहिठाम नया पुल बनल, कहै छै ओहिठाम पुल नया बनि गेल छै, से एहिठाम लोहाके उठा कऽ हमरा दोसर बना दिए ने। शौक हम आपके बेकार फेर मेयर साहबके शौक लै छी। प्रशासनके दायित्व, हमरा ई बढ़िआँ मौका भेटल दादा सबके बना लै। हम संस्थाके कहऽ चाहै छी जे ओ पुल बल्कि एहिमे नहि चलै छै, अलग बात छै, आ पहिले चलै लोक, लेकिन ओहि पुलके हम दावाके साथ कहै छी, एक बेर हम पहिलो सोचने रही, हम मंत्री रही, हम काठमांडू पे हम रिकॉर्ड मांगे के कोशिश के लिए, लेकिन नहीं सकली। पुल के क्षेत्र में, चिकित्सा के क्षेत्र में आ शिक्षा के बात छोड़ दिया, अते बड़का योगदान कोनो निजी परिवार नेपाल में हिमाल सँ पहाड़ ताहि क्षेत्र में केने छै, से हमरा कतौ बतबै जवाब दिया हमरा। आ जब नहि देने छै अते बड़का परिवार के राम स्वरूप राम सागर के पक्ष के नाम पर राष्ट्रीय सम्मान कैला रहल छै, से हमर अहाँके आइए नहि, बहुत दिन छल। अहाँ सब घाट के एना कहै छथिन, कारण नहियो होय। आब तऽ प्रदेश बनि गेल, संघीय प्रणाली एलै हँ, कम से कम मधेश प्रदेश जे छै से राम स्वरूप बाबू स्वर्गीय राम सागर जी के नाम पर कम से कम वर्ष में एक दिन विदा या सम्मान कर कर करे कार्यक्रम कोनो बनबै तैसा ई होय जे ई देश में, प्रदेश में, प्रदेशे में नहि, हम बतबै छी अहाँके कैला बनि गेल छै पहाड़ के, मधेशो के। ताहि लऽ सब तक जायवला पुस्ता छी, अहीं सबके हाथमे भविष्य है। ई संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक शासन प्रणाली संसारमे सबसँ नीक शासन प्रणाली मानल जाइ छै। एकरे मजबूत केनाइ आइ जरूरी छै। एकरा आओर सबल बनेनाइ आओर एकर सफल कार्यान्वयन केनाइ, एहिमे जे कमी कमजोरी छै तकरा फेर ओकरा मरम्मत सुधार करू, लेकिन देशमे प्रणाली इएह रहक चाही। एक दोसर बात, अखन एकर चर्चा होइ छै धर्मके, गणतंत्र नहि रहक चाही। गणतंत्रके मतलब होइ छै जे आब राजा सजा कऽ नहि लौटते, नहि लौटक चाही, जरूरते नहि छै। आब एहि प्रणालीके माध्यमसँ सातु प्रदेशके मजबूत बनाउ। हम ई आग्रह करऽ चाहै छी राज्य रूपमे, मध्य प्रदेशके पासमे अपन प्रहरी संगठन नहि छै, अपन अखन काठमांडू के मेयर, महानगर के मेयर बाबू शाह समुच्चा महानगर के स्कूल के ई सूचना दै छै कि जे